बाजार वाले सुनै छियै ने यौ ने की भेल यऽ कपार तपार मे दुखाइया मन खराब यऽ बाप रे दिन दिन यहाँ दुबराले चलि जाइ छियै मुल्कक दुबरा गेलियै लटि गेलियै आइ काल्हि टेंशन कनिए होइ छै ने दुबरेबै कथी के टेंशन करै छियै से हमरा कहि दिअ तऽ हमरा रहैतमे यहाँ कथी लए टेंशन करै छियै ओते बैग घर यऽ जते जगह जमीन बाड़ी झाड़ी सबटा धान तान लागल अखन तक देखै छियै मनके दब भए गेलै ओते काम राज करै छियै मन दब भए गेलै बुझलियै ने ओते राज काम छै ओते जगह जमीन यऽ सेटा बाध बन लागल सेटा हमरे टेंशन छै से तऽ हमरा धान देखै छियै धान देलियै धानमे पानि नहि दिअ सकलियै बाप रे बाप ठीके काम तऽ मुल्कक फड़ि गेल छै छियै असगर ए नहि सकै छियै तऽ हमरा कहू ने दूटा एकटा जन कए लेबै ओते रसून कमबै छियै प्योज रोपै छियै हम देखै अङ्गनामे छियै एते जन काम दूटा जन लगेतै ने ओ जे बोनि तोनि देबै अपने कए लेबै आ इहो छोड़ी आयल छै ससुरा से ई साफे नहि कुछो करैया कुछो नहि करैया खाली खा लैया ये अङ्गना ओहि अङ्गना बेन पर से ने फुरैया हमरा फोने से छुट्टी होइ छै तऽ हमरा से काम बाबू करै छै सब बात बाबू छोड़ी के बिगाड़ के राखि देने छै चारि दिना नैहरामे ओतऽ रहै छै कि छोड़ी मोटा जाइ छै आ ससुरा जाइ छै दुबरा जाइ छै ओहिठिना काम करऽ पड़ै छै एहिठिना करे नहि पड़ै छै कामे डर न नहि राखी नहि राखी देह केहन पीठा पहलवान छै नहि तऽ काम तऽ ओकरा डर भागल कब कब भाग कामे डर नहि नहि रह धन ये बुझलियै हम कहब तऽ अहाँके ओहि ननद के डाह होइ छै नहि हमहूँ विचार करै छियै ई छौड़ी गेल छै कतऽ ई कहाँ गेलै हाथ को तो लिअ हे जे अपन काम छै से काम करू नहि सकबै ने तऽ हमरा कहि देब हम दूटा एकटा काकी आओरके भौजी आओरके मुल्कक रहै छै बेरोजगार टोलमे छै ताहि सबके लाबि कऽ अपन काम करबा लेबै ओते लड़ि गेलियै अहाँके तऽ अनारो तऽ हमरा बिजनेस एते कुछो नहि होइ छै लिअ हम आइ बाजार जेबै ने कनिए दिनके तऽ यहाँ लए 2 किलो अनार आ 2 किलो सेब नेने यहाँ खाउ एते धन केकरा लए राखबै कोनो चीजके कमी छै हमरा आँय कोनो चीजके हमरा कमी छै खेबै पीबै नहि कंजूसाइ करबै साफे आइ काल्हि तऽ हम कहै छियै तरे तर भीतरे भीतरे बोखार तोखार नहि आबै कहाँ छै देहो तऽ केहन निठा छै भीतर भीतर केना छै नहि छै थाहे ने पाबै छै चलू एकटा ओकरा लए रंजीत झा डॉक्टर लए देखा दै छी बढ़िया डॉक्टर छै राज विराज में नया डॉक्टर अच्छा कनिए दिन का ना हम देखै छियै छोड़ी के कतऽ रहै छै धान देखियौ टटायल चलि जाइ छै यहाँ जाउ आराम करू यहाँ नहि छै काम करे वाला छोड़ी के हम कहै छियै कुछो देखियौ धान छहरा गेल छै क्या दिन है कहलियै कनिया ई लाभ साग बुढ़ायल जाइ छै ले जा एकरा छौंकिया से कोई नहीं हमरा कान बात दै छै हर सब है कथी बोलै छौ गै देखी तऽ कते कते भए गेलै दालि कहै छै कीन कऽ आनि दे ई सब आइ काल्हि खायमे कते नीक लगै छै साग पताल ठीके छै हम बना देबै की कहै छै काटि कऽ आ छौंक देबै हेतै तोहर ने तऽ खटैत खटैत हेबै एते लटलही केना कऽ गे आब की करियै तऽ आबै छियै तऽ कामे काम रहै छै बाबू से नहि देखै छ भाभीके कोनो काम नहि रहै छै तबो काम रहै छै ओकरा के ई कर उ कर आब की करियै कने है दिए बच्चा के एलही है ओतऽ से ससुरा से कम से कम खा ले 4 दिन ओहिठिना तऽ लोग आबै छै एतऽ लोग आबै छै 4 दिन खाय लए नीक से रहै लए नैहरामे सुख करै लए आबै छै तऽ हमरा एतऽ सुखे नसीब नहि छै तोहर 4 दिन नहि 15 दिन एक महीना आ जहिया से एलियो देखै छी जते धान छलो सब धान हमही उसैन के सुखेलियो कथी ने करी जे ओहिना अपन सुख कऽ रहतै तऽ रहतै आ नहि तऽ सब लए देखै छी जेतै। 24 घंटा सुतल रहै छौ आब दुबरा गै। पुतरल छै गे मानुस नहि अभी तोरा के गे की होलो भैया कामरा से कोनो मतलब छौ गे तोरा ससुरा में हेतौ बा हाँ? जाइ छी फाइन के कूद के चलि आबै छी सएह बुझै छी गे रे खा ले चर्बी मोटा जेतो खाइत खाइत एठना ओना के दिल भाई छै भैया ये एक एक राति हाथ आराम दबी भौजा असगरे छौ ए लाइट के सटि गेल छै काम करैत करैत दे काम केना से दे घटि जेतो गे यो है छौरी 56 किलो रहे काल्हि केना तौल लिए बाबा ने किलो 4 किलो कत खो दे खो और पला जो खा के तू एठना वही घटतो कत ई सुख माछ का खाना सही खाना है खाजी राजपूती खाना खाजी को बाबू हे नहि कान उ छौरा कहै छौ बहुरा गेलै छौरा मौगी पाछू छौरा बेगा बान्हने छै कते सुताइ काम छै करै छी तबो नहि एक बेर जस मिलै छै हम नहि रहबै आब एहिठाम हम एबे नहि करबै कोनो जरूरी नहि छै हम जाबे तक जियत छियै ने बुढ़वा पिलसिन उठा कऽ गुजर कटेबो एतऽ आबै छियै। हम कहै छियै कि से भैया भाभी अकेले छै, कर दै छियै। हमर घर में कोनो काम नहि रहै छै। कतबो करबी नाम प्रतिष्ठा नहि हेतौ, खाली खो या मोटा हटा ओते झंझट। अभी खेलही दे गे? नहीं खेलिए बाबू। तऽ ई 12 बजे छै तऽ तू कखनी खेबही? तब छौड़ी सुखायल जाइ छै की। भाभी कहलकै कि से जो अथी बाड़ी में धान अथी कर दा, उल्टा दा। कोनो जरूर छै, लोहिया में दूध सोझा पर उठा कऽ पी लीह सबटा। चला ना तू खेबो ना। हम तऽ बूढ़ सूढ़ कखनो 1 घंटा लेटो खेबै, तू एल छी ना। भाभी एकोटा काम नहि करै छै, भैया के नहि सुझाइ दै छै। हम हमरा करैत नहि देखै छै तऽ ओते बात कहै छै। ओ दुश्मन छियौ भाय थोड़े, जे कहै छौ नहि आ रखा राखी बान्है लए तैयो आबै छी। अबरियो खेबी महंग लड़ाइ ओकर बहु उठा देलकै। जा तू बाबू, हम धान लारि कऽ आबै छियै, जा नहि तऽ फेर बोलतै। जा उल्टा दै छियै धान के। हँ कहै छै हमर भनसिया कामे नहि करै छै, छोड़ि कऽ देखै छै पूरा हफसिया छै काम करैत करैत। अच्छा आइ हम चेकमे रहै छियै, ई काम करै छै ठीके छै, दान तऽ देखै छियै लारै छै और अगाड़ी तक चेक कर दै। सबटा काम छोड़िए करै छै। हमहूँ भी कहै छियै एकोटा कामे नहि करै छै, सबटा काम छोड़िए करै छै। रह कर दैया कर, हम देखै छियै यार। भए गेलै, आब नहि लागतै पानि लागै छै। धान ई तऽ तरमे सुखलो नहि छै गे मैया सब, भाभी देखलकै नहि शायद। एना नहि उल्टा देबै तऽ टूटिए जेतै चाउर सबटा। लारि दैतियै एक बेर नहि एतियै। छोड़ी बड्ड काम चलि गेलियै बाड़ी दिसन तऽ। लेकिन कते कहै छियै, कते खटै छै छोड़ी, एको मिनट नहि देखै छियै एकरा बैठल छै। अच्छा ले ले कर दिया कर, तू कर। भए गेलै। पूछै छियै भाभी से खेलकै कि नहि खेलकै। भाभी भाभी सुतल छै कथी ले? भाभी भाभी खेलियै? ना हम नहि खेलियै। उठू ने खा लियै, चलू ने। हम नहि खायब। नहि खेबै? ना हमरा तबियत खराब। चलू ने खा लियै ने, और कमजोर भए जेबै नहि तऽ। अहाँ जाउ ने खाय लए। अकेले खाय नीक लागतै? देखू तऽ बड़का अछि जगनी my दाखिल छै। चलू ने खाय लए। अहाँ जाउ ने खाय लए, हमरा पता नहि कहलहुँ ने हम नहि खायब। के और दुबरा जेबै ये भैया और अथी कहतै कि से छोड़ी आबै छै सब छोड़िए खा ले। चलू ने। जाउ ने अहाँ खायब कहलहुँ ने। कथी भेल छै? देह हाथ दुखाइया? हमरा देह हाथ दुखाइ छै, हम सुतबै। लङ तऽ जाइ दै छी, ल टांग लऽ जाइ दै छी। खा लेतियै कनि उठि कऽ तऽ नहि ऐतियै। अहाँ जाउ ने खाय लए, हम नहि खेब, छोड़ि दियौ ने चाची, ल अहाँ जाउ। ले ने जाइ दै छी। अहाँ जाउ ने खाय टांग लए। हाथ दुखाइया ने? टांग हाथ दुखाइ छै, जाउ ने हम। ले ने जाइ दै छी, नहि तऽ कहबै कि ननैद जाइतियो ने देलकै। ले सुतू अहाँ, सुतू। नहि जा तू न कहलहुँ ने। ले ने जाइ दै छी, कथी लए ओना करै हमर छी? कहै छौ तऽ नहि जाउ ने, अहाँ चुपचाप खाय लए, नहि सुनै छियै? अहाँके टांग हाथ दुखाइ, सुतू ने। टांग हाथ दुखाइ छै, दुबरा गेल छै, ई भए गेल छै, हमर दुबरा गेल छै, अहाँ मोटा गोल भए गेल छै ने खा पी कऽ। जाउ ने अथी करब। केना केना बाज सुतू। छोड़ी के खटैत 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 तावा छै केना के एकर भीतरी एहन कठोर छै, छाती फटि गेल। बोलिए सुनल जे गे दैया एकर बड़ी गलती भए गेल। ए मनुष्य नहि अभी, तू मनुष्य नहि अभी, मनुष्य नहि अभी। भैया छोड़ दो ना। अरे भैया छोड़ दो ना। हे भगवान, एक भगवान के हमर दम नहि छै। एकरा सुतल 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 1000 बेमारी ढुकल छै। 1000 बेमारी एकरा देह देह में छै। रह बाहर। सुतैत सुतैत एकरा खून जाम भए गेल छै, रुकि रुकि चलै छै देह। हटा ने गो, हटा ने गो, हटा ने। हटा ने। कहूँ नहि सकै छी, ओ ने ले ने गो। बाबा कलाया फाटि गेल छै हमरा के। अरे एक लाठी का दम नहीं छै, तू एको बेर मारि देबही मरि जेतै रे। मरि गेलै कथी लागल भैया के? अपने दम में मरि गेलै। छोड़ी के छोड़ी के पोस पाल के 12 क्लास पढ़ा हटा ने, हटा ने, या बिहार आते हटा ने बाबू। अरे रुक ना, हमर बात मुन दे दे। अरे कनी भैया के पानि दे। रोड कहै छियौ। एगो एकरा या हम खून पी जेबै गो। पानि पी के मोन अथी करब। एगो बा बहुरिया के एगो बड़ी भीतरी चंडाल छै गो। पानि पी के बन के ठंडा कर। देखी तो कते टोटा टूट रहे, देखी तो अस्थिर से बिया नाक में ढुकि जेतै भैया। बारे बाप हे तू तो सुधरे मरि जेबही एमा टूट। एगो दे थर थर का पड़ी एगो। कुछ लाइक ताकि गेल तोरा। सामा से दे बहिर छै गो बाबू। रह ने मन गो छोड़ी के हम एते गैर बात दै छलियै, एकोटा कनो नीको करै छलै तऽ बेजाइए बे बात नहि करू। जा के खा ले गो। एगो एकटा बियाह भऽ जाइ छै, ककरा लग जेतै ओ, ककरा लग जेतै? बैठ ने कहीं। ककरा लग जेतै? एकरा सोया से दूर कर गो। एकरा अगर पौधा से दूर न कर गे। गो सोचिन तो तोरा खातिर बोले तो सोचिन का खातिर। हटा ना गो, हटा ना गो। ओते जोर से पढ़ते चली जाए। बूढ़ हम नहीं सकबो ओते। एकरा हम कहै छलियै कमजोर छै, बेमारी छै कनो गो, एकरा सुतै वाला बेमारी छै। घर में ढोक ले। सुतै वाला बेमारी छै गो। नहीं समती रोड घर ना ना नहि भेल छै, नहि भेल छै, हटा ने गो। भैया सुन ना, नहीं जा। दागे बैठू पा। दा नहीं मारे हम जेल में तो। दागे बहुत जाइ छै, कहल सुनल माफ करिए दिया। हमहूँ बहुत खराब बात कहै तोहर बहुत गारि दैत रहै छियौ गे, तोरे जीवन खातिर कहै छलियौ दे। की भए गेलै भैया भाभी छै ने दुईटा काम गे बच्चा आगे एते खटै छी तब हम तोरा जस नहि दै छलियौ गे। केना के देबही? तू तऽ देखै नहि ने छलही बौरे। एगो हम केहन गेली तऽ सतमैयो से बेसी कनर केने छै छोड़ी पर। हम केहन गेली तोरा कहना ना चाही। हम कथी रोड कहै छौ। हटा ने दै छौ गे दे। भैया हमरा कहियो भाभी तू ई काम कर लगैत रहे, हम अपने आबैत रहे देखैत रहियै काम ओहिने पड़ल रहे तऽ कर दैत रहियै। कते नीक विचार छै। हम कहियै हमर खून में केना के डुप्लीकेट हाँ खून तऽ जा तोरा रहल तऽ नहि चमका बलस पठल बढ़तौ। केना कते नीक स्वभाव छै, 12 क्लास पढ़ल छै, एगो सब बात जानै छै। ओकरा भौजी कहै छै भाभी के नहि काम करऽ दै छलियै अपने। दुबरा एगो तोरा बारे में की सब की सब रो, रे, बैठ ना। कहलकै बैठ ने कहै छियौ। भाभी कहै छलऽ गौ कते उल्टा सीधा कहलकै तोहर बहिनी नहि करै छौ, सुतल रहै छौ ये अंगना वो अंगना। रोड कहै खून क्या देबै यार, भरि दिन में बचि गेलौ उ तऽ बुझी बचि गेलौ। अपने आइ भरि दिन में गेलौ उ कखनो। हेलो नहि ओना रिसाबो छोड़ि दो। शान्ते नहि छै, मन नहि स्थिर रहै। अपना आँखि से देखलियै, कान से सुनै छियै गो, कन्ना के की कहतै? भीतरी एहन चंडाल एकर छै गो, रोड कहै छियौ। भीतरी चंडाल एकर। छौरी अपने करै छै हाँ? काम हेगे दे एहने दे नहि आयल रहै। कन्ना के भीतरी एकर है गो, हमरा रोड मन कहियो। एकरा हम ले छियौ रोड पर। हमरा हमरा कहै छै बाबू आइ छोड़ि दे तू, रह रह आइ यहाँ रहतो कि हम ई रहबो, हमरा छोड़ि दैया। लाठी लऽ ने चल ने। आइ तऽ कोन एकरा तोड़ि देबै हम चल ने, मारि के घुरि मारि। फिर आबै।